ये ये रुकू ना ये ये हमर बो भगले कि ना बहु पता हम झटबे करबो एहन मोटाल सोटाल देह लका एहने बुढ़वा साई पर रहब चुरू भर पान में हम डूब मारब हम नहीं रहबै हये कह दिया गई हये हमर बो बाजार गिरतौ। से बूढ़ बुझाइ छियै ये भीतर से जवाने छी रे लखवा वाला राय हम नहीं रहबो तोरा पता नहीं रहबो बाप रे बाप। बाहो ये तो बियाह बाप के जिंदगी बर्बाद हो ये गेल कोनो तरह के दिक्कत नहीं देब अहाँ हम कतौ मर ढहि जायब कटि जायब रेल ट्रेन में लेकिन हम अहाँ पर रहै वाली नहीं छी तऽ नहीं छी हये सुनू ना एहन जवानी में आगि गहना लगा जेवर से छाड़ि देब धन दौलत से छाड़ि देब अहाँके हमरा नहीं चाही सब गहना सुख जेवर देब अहाँके हये धन रुकू ना दौलत नहीं बाप रे चाही बाप। हमरा बाप रे हये। बाप जिंदगी के नाश कर देला हार्ट के प्रॉब्लम बुझाय भ जेतै बुढ़वा के टेंशन में हये रुकू ना ये ये हमर पछाड़ी नहीं करू अहाँ ये रुकू ना ये हमर पछाड़ी ये नहीं हम करू ओते बूढ़ कहाँ कहि छियै? देली बाप रे हम बाप। जाइ छी मर जाइ हये, बाप रे नहीं मरू ये हम हमर मर दुनिया जेबै उजड़- हम हये, नहीं सुनू रहब ये। तऽ नहीं रहब बाप रे हम बाप। मर जेबै हये ये रुकू ना गदिया गई गे माय गे माय कि बहुत पता बुढ़वा हमरा जंगले जंगले बाड़िए झाड़िए बौआ भैया कनाइ तो कैसे चलि जाइ ये रुकू ना ये रुकू ना ये बाप रे बाप हम नहीं रुकब अहाँके हम सब सुख देब गदिया गई दिया कोनो गई सुख हम बाकी नहीं नहीं बुढ़वा राखब मनवा नहीं पछाड़ी छोड़ गहना दे जेवर से छाड़ि देब मरियो नहीं जाइ हये कटियो नहीं हये जाइ किछु दिन रहि कऽ देखियौ ना अहाँ हैं? हाँ बेटा छौड़ी के बियाह कऽ देलियै बड़की के माथा पर के बोझ हटि गेलै टेंशन हटि गेलै रहि गेलै पाइ आ बाजा वाला के आ टेंट वाला के आ ई छौड़ी घोर परास के कहिया बियाह करबी माय गे, हूँ? हाँ। एकरो चाहे छै घोर परास के बियाह शादी कोनो लड़का अनहर कन्हा बता देख एकरो बियाह करा रे तोरा एक जान पर कला पड़ल रहै छौ गै, हम तोरा कहलियो रह हमरा मार्केट में सामान लैके छै दे 500 रुपया तऽ किया ने देलही बुझही एता छौड़ी के बड़की के बियाह के लिए तकर कर्जा माथा पर टेंशन पड़ल है दुनू माय बेटा सोचै छियै जे कतऽ से सधेबै ओकर रुपैआ बियाह के हमरा आँय? दे हमरा सामान लैके छै भैया के कही जतऽ से होतौ ततऽ से दे अगर कुम्हेन के पैसा बाकी है अजमैन के पैसा बाकी है सबके पैसा बाकी है रे कुम्हन के हजमैन के तऽ बादो में देबै सबसे पहिले तऽ डीजे वाला परेशान करै छै तेते हलवाई के से ओकर 7,000 रुपया बाकी है ओ कहै छलै जे हमरा किछु राशन दिअ। वाला दुकान से जे राशन लेलिए तकर रुपया सब बाकी एकरा तऽ कन को चिंता उ सब- फिक्र उ सब बाजार बाकी- जेतै हाँ ब्यूटी पार्लर में चल जो आ ईंटा लऽ के पूरा देह के रगड़वा लिया तैयो ने गोर होबे तऽ पैसा तैयो कारी के ओकरा कारिया बताउ रहबै। ना। लड़ि ले तू ही माथा दुनू खराब। लड़ि ले पैसा मांगे ले जब भी आबै छै हम तब चाहै भी छी कि दै छै। जब तक हम काज कुमार छी बियाह से ये रुकू ना बाप रे बाप। माय गे की भऽ गेलै की भऽ गेलै गई ये बहु पता के भगा गए जा। भाग जो हमरा घरे से देखी देखी गे माय गे हम नहीं मुँह कान देखने रहिए बियाह दिना नहीं तो ना मोई दिना जहर मार खा खा मर जीती देखी, गे देखी। कोनो भिख मंगवा से कह दीते लेकिन हैंडसम छड़ा ना चाहिए गे ई बुढ़वा के सब दांत टूट गेल है आब ले, बोली नहीं फूटी है नहीं क्यों जोरे बियाह करा दे लगा माय गे मर जाब के सुन ना बाबा ओ भैया भैया बात नहीं सुन सुन ना। रे, बात केना का धीरज बानू केना का धीरज बानू गै चुप रह धीरज बान सुन सुन बात गांव घर के लोग सब सुनते की कहते जे काल्हि बियाह भेलै आइ छोरी भागि गेलै सैं के छोड़ के सुन बरदा देखी दाइ बियाह तऽ हम एहि दुआरे केलियौ कि दान दहेज नहि लेलकै तें दुआरे बुढ़वा कहलकै हम एको गो रुपैआ नहि लेब ऊपर से गहना जेवर देबे केलकै आ ओहो में की खेती पथारी छै हाँ घर दुआर छै बाल हमर बियाह एना नहि कर दिअ जीजाजी हम अहाँके कहल गाँव नहि छी। सम्हरैया सर जी की भेल पाहुन की भेल अहाँ किया कनै छी हमरा गला में फांसी किया लगा दिया सर जी फांस कहाँ लगेलहुँ हन एते नीक बहिन देलहुँ आब कथी चाही अहाँके नहीं निक रहता तो हमरे घरे में रहता ना हमको भर रास्ता दौड़ाया है ऐसा ही पर नहीं रहेगा ऐसा ही पर नहीं रहेगा बाहो, पोता कहीं का। कहिए तो ऐसा में कौन चीज हुआ है हाथ से ठीक है दोनों हाथ ठीक है दोनों पैर ठीक है बॉडी ठीक है आय, समझावे एगो मोच बुझावे पक छै। गया मोच पक गया तो हम बूढ़ हो गया पाहुन समझाबे बुझाबे छी एकरा पकड़ आब देख सम्हाल कोन है तो शादी के कर्जा माथा पर पड़ल है कन बुझली कथी ला तू बुढ़वा से छोड़ के भाई चल छा गेली की कसाई छा से कहता तोरा धने के लोभ छा त तू ही मौकी बन के चल जा ओकरा घर में आ की रही करबी तोरा नसीब में किस्मत में बुढ़वे से लिखल चले तो जुआन का कतऽ से लेबी ऐसा कम एज का त हमर बाप हा हैं ऐसा जुआन त हमर मतार है ओ हमर बाबा उमेर से जे कह देला तोरा आँखि में कनियो पानि नहीं चलो कनियो लाज नहीं भेला अते चिकन बहिन के अते हथा कठा के एहन बुढ़वा जरा बियाह कर देला देख जा तऽ शादी बियाह भऽ गेलै मैं गे दीदी एना कर ना एना करे छोरी छोटकी घोर पर आस के धरा दी ने बुढ़वा के साथ छोरी नहीं रहे ला चाहे तऽ रे सरदुआ ई छौरी सोझ परास अथी रहे सोझ साझ भोला भाला से तऽ बुढ़वा मुसा के छोड़ के भागि गेली आ उ जे स्टाइल वाली छौ 2 दिन पर ब्यूटी पार्लर में जाय वाली। कहीं रह जेते ओकरा हर शौक पूरा करते, हर सुख पूरा करते ना, ब्यूटी पार्लर में ल जेते। आ सर जी, तू ही देखी। सर जी, हमरा बात सुनिए ना। कहू ना। कहे क्या, हमको लगता है ये नहीं रहेगा हमरे साथ। हाँ अच्छा, इसको हम साथ लगा दीजिए। हाँ हाँ हाँ, उहे बात करै छी, बात करै छी। हाँ, बैस। एनिया एनिया बौआ। हाँ। एनिया। दाय, तू तऽ रुपैया वाला पार्टी खोजे छली ना? हाँ। कि पाई वाला मालदार पार्टी मिले हमरा, रोज जे है ब्यूटी पार्लर में भों पिपनी उखड़बावे, ईटा से घसबा देते बढ़िया से ब्यूटी पार्लर में जाकर दुइये दिन पर। भैया के लाज नहीं है छौ? है छौ लाज कि नहीं है छौ? ठीके न कहै छौ दाय, अगर उ नहीं रहतै तऽ के कोठा के घर छै। संपत्ति के कोनो कमी नहीं। इहे खाली देख दाय, बुढ़वा से बियाह करबा तऽ दू दूटा फायदा है, एक तऽ बुझी इनकम आ दोसर दिन कम, दू दूटा फायदा होतो। की ठीके कहै छै? हाँ, दू दूटा के जिंदगी खराब मरे के होतै। बाद सारा संपत्ति तोरे भइल तो तकर बाद दोसर से कऽ लिहा जोन का। ओ। चल चल जा। केहन छौ भैया, तोरा लाज शरम नहीं ला जा, छौ? ला जा। माय, तोरो नहीं लाज शरम है छौ? हाँ। ये। हमरे साथ चलिए। हाँ, एगो चार चक्का गाड़ी जो है ना, हाँ, फॉर्चूनर हम जो है बुक करा दिया है, वो आज दरवाजा पर आ गया होगा। अपना मुंह शीशा में देखा है? हाँ, बेंग मुंह जैसे जो मुंह है लटकल थुतना, बुढ़ा कहीं के। सर जी। हाँ। ये नहीं ना भागेगा? साथ चलिए। नहीं भागते, ले जाइए ना। कोई बात नहीं, चलिए ना, कोई बात नहीं। चलिए ना, भागिए ना। हाँ, एगो टांग कपार में है, एगो टांग धरती पर। के दोछिया, घर में आयल कुटुम के लोग केना मारे छै, अपमान करे छै? अगर कुटुम का अपमान अपमान नहीं करबो तो कथी करबो? कथी ले दीदी के बियाह कर देली बुढ़वा से? रुपैया आब लीजिएगा। दीदी ना रहे तो सुनिए ना। हमरा कहै छी रहै ला। साली जी, रुपया लीजिएगा, रुपया देंगे, गहना लीजिएगा, गहना लिए, जमीन जायदाद जा, सब जा, जा। सब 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 जा। बैंक हमरा बैलेंस। नहीं चाही संपत्ति, ठीक है? नहीं, की करै छी? देखै छी, देखै छी। हे गे बुढ़िया, ई की करै छी? की करै छी? देखी देखी देखी। बाप देखै रे छी? बाप, हम ई तमाशा तोरा सबके देखत देखत जा, देखी। हाय। केना सासू मारली माँ, गे? सासू माँ, आप फांसी मत लगाइए, आप फांसी मत लगाइए। अब हमरा ऐसा सासू माँ नहीं मिलेगा हमको। नमहान। देख ले। अब हमरा पास मरे के अलावा किछु नहीं है, हम तऽ कहै छी चुप। आब तऽ बियाह भऽ गेल, आब जे नाटक करबी तऽ नहि होतो। आब चलि जो सासुर, बैस जो। की करबी, तोरा किस्मत में नसीब में बुढ़बे सियान लिखल छलो तऽ की करबै? आ दुख सुख काटि के रही ओकरे पर, की करबी? जा जा। गे, एक कुलीन बेटी जे होइ छै ने, ओ दुनू कुल के औट कर रहै छै, चाहे से जैसन भी रहे। कहावत में छै, जैसा भी है मेरा पति मेरा देवता है। हाँ। कोई बात नहीं, जे उमर ने बेसी छै, मर जैतो अकेला रानी बन कर रहमे, ताबे मर से पहिले तऽ दूगो बाल बच्चा जन्मैये के जैतो। हाँ, जो जो जो। तू सब उहे चाहै छी ना? बाबा उमेर से बियाह कर देलक तऽ ठीक है, हम ओकरे पर जीवन बिताबू, लेकिन तोरा दुआर पर घूर के नहीं अबो, घूर के नहीं अबो। अब नहीं ना भागेगा सर जी। नहीं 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 भाग। आब मरबै तऽ तोरे साथ आ जीबै तऽ तोरे साथ। अरे बाप रे बाप, हमरा छाती एते हो गया। अगर यही बात था तो काहे के लिए बुढ़वा को इतना हक मार दिए? हाँ। चलिए, रात में हम पॉलिश कर देंगे। देखियो, हमर बेटी जाइए, लेकिन हमरा बेटी के कहियो कोई तरह के कष्ट नहीं होबा के चाही। देखियो, अहाँ के बेटी हमरा कष्ट दऽ सकैया, हम अहाँ के बेटी के कष्ट नहीं। नहीं। ठीक है, आपको हम कुछ नहीं कष्ट देंगे। जाओ। रात को सब रात मालिश कर देंगे। जाओ, जाओ, चलिए। जाओ, जाओ। चलिए, इसी के दूरा पर नहीं सासू आना है। माँ, सासू माँ, हाँ, करिकबी का ब्याह कीजिएगा ना तो 10-20 लाख रुपया हम इसे दान दे देंगे। अच्छा, ठीक है, जाओ। करे की भी कहता है, अपना मुंह देखा है? ये छुतहारी हैं, अपना मुंह देखा है, अपना मुंह देखा है। एक तो हमरा सबके खाय के उपाय नहीं है, घर में कोई कमेनहार खटनहार नहीं छै, एगो भाई छै। खाय के सबके उपाय पोसतौ, नहीं पालतौ, रहो। फैशन देतौ कि 5-5 लाख दहे तो कतऽ से बियाह करतै छोरा? मर जैतै तोरा सबके खा। मर जाए, कटि जाए तऽ कथी ला जन्मेने रही? तीन तीन टा के कथी ला जन्मैली रह? दुए टा के जन्मैती। देबही तू ही हमरा बुद्धि बुद्धि देतै। देबही। जब नहीं रहै छौ औकात देबौ। पोसै पालै के, पढ़ाबै लिखाबै के, तऽ नहीं जन्मैती। अपने एते जगह घर पर आस भऽ गेली, घोड़ा सन के लंबा अपने आ तू अपन भऽ तऽ गेली। चुप रह। कोरिया बनत बनल छ, घर में बैठल छ मौगी जकाँ, बाहर नहीं जाइ देखै छ छी, कमबै देखै छी। आइ जे दीदी एने के एने बुढ़वा जे से छौरी कर सब जे देली होइ हँ, ने, आइ ना काल्हि कटौनी बुढ़वा घिनौनी मरि होइए। जेतै तऽ कतऽ जेतै दीदी, कतऽ जेतै? आ की सोचलियै? कतऽ से ओहिमे लेबै हमरो रुपैआ? जिंदगी खराब कतऽ से कर दी। लेबै रुपैआ? आइ काल्हि में एगो दूगो रुपया में बियाह होइए, जतऽ जाइ छै ततऽ 2 लाख 4 लाख रुपया दहेज नहि, मांगे, नहि, मोटरसाइकिल मांगे, रुपया सोना, गाड़ी घोड़ा मांगे। सुन न रे, इहो छौड़ी के कहना गलत नहीं छै। भली गरीब घर हो चाहे जेहन हो, कम से कम जीवन साथी ना मने बराबर हो होइके चाही। एहि बुढ़बाके देखी कहीं 10 साल जाइत जाइत ओ टपकि जेतै आ जीवन हमर बेटी अकेले कछुरिया कटतै ने। आँय, केना जीतै ओहि घरमे से कह। बेच दही घर घरारी आ बेच के बियाह कऽ दी, हमर माथा नहि खराब कर। दीदी के तऽ ठेल ठुल के भेजा देली है जीजा संग आ, लेकिन हमर एना नहीं बियाह करली तऽ हम ओहि दिना जहर खा के मरि जेबो। नहीं खा के मरलियो तऽ फेर कथी लग बहुते देख लेलियै। देखियौ, सुनै छियै? आँय, गरीबक जीवन आओर कुत्ताके तीमन बराबरे होइ छै। आँय, अहाँ सब की ठाढ़ भऽ कऽ देखै छी? जे काल्हि गरीब छियै तेँ ने बुढ़बा दामाद कऽ देलियै हम अपना बेटीके जी। कतऽसँ 5 लाख दहेज आनबै हम यौ? ई दहेज लेनदेन छोड़ू अहाँ सब। न जाने कते गरीबक बेटी न न अपन जिंदगी जी पाबै छै, न शौख मौज कऽ पाबै छै, हर अपना हर सपनाके सपनेमे बना कऽ मरि जाइ छै। आइ देखियौ, हमरा बेटीके कते अरमान रहै जे हमर सियाँ जुआन जहान हैत, हीरो जकाँ हैत, लेकिन आइ बुढ़बा सियाँ कऽ कऽ ठोठी पर हाथ दऽ कऽ बेबस कऽ कऽ बेटीके भेजलियै घरमे। आँय, आइ दहेजे कारण ने। आइ जे दहेज लेनदेन बन्द भऽ जैते रहए तऽ हरके बेटी सुख चैनके जिंदगी जीते, एक हर बेटीके सपना पूरा हेतै। अहाँ सबसँ विनती कऽ कऽ कहै छी, ई दहेज प्रथा बन्द करू, अहाँ सब बन्द करू। न जाने दहेजके खातिर कतेक बेटीके जान जा रहल छै।